बुझाइ छै नै कुछो कहै छी जनानी जान के छोड़ दे छै महीना जान के जइहा से तोरा हम छकी के बचाओ के बचाओ के अच्छा पहले धान लाए दे छे तब जबै घास लाबे नहीं तो अभी के ला रहल रह जतै कोई हेबो नहीं जे हमरा अंगना में लाइट चाइट देते। अच्छा से पातर के लाइट दे छे आ काल चूड़ा कुटा लेबै। खूब खाय दुल्हा खूब मटाय दुल्हा खूब खाय दुल्हा खूब मटाय दुल्हा अपन चटकल चटकल गाल के फुलाय दुल्हा अपन चटकल चटकल गाल के फुलाय दुल्हा। अहाँ के मम्मी पूछे बौआ डूबल छे किए अहाँ के मम्मी पूछे बौआ डूबल छे किए अपन सासू माँ के अपन सासू माँ के नाम नहीं हसारी दुल्हा अपन चटकल चटकल गाल के फुलाय दुल्हा खूब खाय दुल्हा खूब मटाय दुल्हा खूब खाय दुल्हा खूब मटाय दुल्हा अपन चटकल चटकल गाल के फुलाय दुल्हा। अहाँ के बहिनी पूछे भैया डूबल छे किए अपन सरहद के नाम नहीं हसावे दुल्हा अपन सरहद के नाम नहीं हसावे दुल्हा। लाइ देलियै आ कहै छै थार पथार पर एकटा लोढ़ी राखि देबे के चाही। भए गेलै आब जाइ छियै खा लेबै जल्दी जल्दी आ खा कऽ जेबै कनि घास लए आइ तऽ सुखिए जेतै। जाइ छियै। देखो मऊ के बड़ चतुर हैं अपना अंगना में छे फूल फुलवारी लगा ललके हन चूल्ही बैठा ललके हन आ मसाला हमरा अंगना में धान पसार लके त लाजो शरम नहीं हम धान सुखा दै छन हिनका हैं अपन अंगना घर में त लाजा ओने का धान बड़ चतुर रहै छै। एक राति छै से ई मांगला त साफे ने समझैत रहै छै अहिला कहबै त कहते हमर भौजाई जे छै से लंगटी नै छै हैं लाजा के छिट के राख देबै के धछिया कल हमरा धान के समेट देलिया लाज शरम तोरा नहीं होय छौ एकर गे में के जे हमरा ई कहै छै धछिया करती तोरा लाज शरम होय रहल छौ गे कैला छमकै छै तोहर अंगना में जे धान पसार देल त अंगना थोड़ाई खा गेलियौ एहे त हमरा अंगना में किया पसार में हमरा जगर मोन या कोनो दाल दरिहर सुखबै के त अखनी जे छै से गोट ल के अइलो हन अखनी हम कत्ता जे छै से सुखैबे के लाज शरम होय त ओने सुखाने ला पसार देल त कथि भ गेलौ हैं कैला ला बेना समेट देलिया हैं पसार दे छै त हम खा जाय छौ कि तू हमरा अंगना में रह के पसार दे पसार दे धान लग हम छीट छाट के रख देबो अखनी छीट देबी। हां कते हिम्मत भगलौ त देखैया तोरा हम अभी जहिना बुढ़वा मुनसा बाँटि देलकै हन ओकरा दूगो बेटा छलै त आधा अंगना तोरा देलको हन आधा अंगना हमरा देलकै त एतऽ से तोहर अंगना छौ त एने ने सुखेबे कि एने सुखेबे के हां पसारिए देल त खा थोड़ा ही गेलियौ खा गेली हमरा तोरा त जाय छौ त पसारै छीट के हम रख देबो लग लग ने त लग तू हो त रहे काल त हमरा टाइट पर पाती कपड़ा पसार लेकिन रे पसार ले आहा हा पूरा हमर त ठीक है तोरा कपड़ा सुखै तोरा टाट पर हम कहिया पसार ली हम अपना चार पर के भूल गेली काल्हे न रही पसार ले आय समेट नहीं सकल हमरा धान सुखावे काहे छौ लाश तोरा तोरा की आबे नहीं मर्दावा आगे आबे के तोरा बुझाइ छै कि मोटकी कहां के खा के मोटा गेल है खाइ ना छै से के बुझाइ छै के ये कत्ता गेलिए ये सुनै छी आबे दही हमर घर वाला के तोरा अथी कर देखे त धान पसार देल त ई मोटकी केना करै छै आ तोरा मोटा में की भगलो लाश शरम नहीं छै आइ ओना कथि ला अहाँ करै छी अयो कथि करै छी जनाही बाप बाँट के देलक हन त अपना अंगना में हां सुखेबे कि हमरा अंगना में सुखेबे त बाँट के द गेलै त की अहाँ के इधर भ गेल हम उधर भ गेलै त फेर दरवाजो त हमर है ने त हमरा नहीं दने कथि ला चलै छी अहाँ गे में कते चतुर भ के बाजि रहल छै अंगना हमरा द के चलि रहल छै ओन्ने हमर गेट छै त केने गेट है अहाँ जब जेना कहै छै कि हमर एते दूर है हमर हक हिस्सा है त हमरो दरवाजा हमरा में पड़े है ना छीट के फेंक दे फेर फेर कह दै छी ओन्ने नहीं करियो अहाँ के की बुझाइ दैया हां जादे नखरा नहीं करू ने त भैया के भी हम फोन करब आ बाहर में की सब करियो ने जहिया से जे छै हमर घर वाला विदेश गेल हन तहिया से दुनू प्राणी देखा नै चाहियो। कह देलु हन हमर जे छै से फेक छी पानी फटल त खरदल ला पानी कह देली कथि बुझाइ हमरा कथि बुझाइ छै नै कुछो कहै छी जनानी जान के छोड़ 6 महीना जान के जइहा से तोरा हम छखी के बचाओ के बचाओ बचिया के बुझा के बचिया के बुझा के उठो नहीं ये उठ नहीं है ये बदर खसी मर्दबो से जबरदस्त भ गेलै ते द्वारा से छोड़ के तोड़ दियो सब मार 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 बता हम पकड़ै छी मार हम पकड़ै छी मार बड बरवार भ गेलै मार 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 हम जान छौ बचिया मार जो जकरा से हमर घर वाला विदेश जानता ई दोनों प्राणी देखल चले लाखने रही मार एकरा बढ़िया से एकरे चक्कर में बूढ़ा बुढ़िया चल गेले तीर्थ यात्रा पर हरा संखनी के चक्कर में हट घड़ी काय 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 करत रहे जहिया से विदेश गेल जाय छौ वार्ड नंबर 13 के बोला जेकरा बज में खबा जा ले कोई हमरा कुछ का वार्ड नंबर के बोला चाहे मुखिया के बोला चाहे सरपंच के बोला देख लेबै सब के हम दुनू से बजा कला की ना बजा आई हम घर तोड़वा देबै वार्ड नंबर आबे 13 एक जिया देखती ने वार्ड नंबर 13 से जहिया से हमर घर वाला विदेश में गेले तहिया से ई दुनू बरानी हमरा देखऽ ने चाहे अच्छा सबटा बात छोड़थिन ई मौकी एक वोट देलके एकरा हिनका तो हम दुनू साइबा दू गो वोट देलियै केकर बात करथिन से कह से पहले अहाँ बताओ वार्ड नंबर 13 छी त की पहले बताओ हम दुनू प्राणी मिल के अहाँ के जीते नै छी वोट देने छी आ कहां कहां नै गेली हम सब बुआई अहाँ के चलती वार्ड नंबर 13 से सब बात आई दुनू के सुने ललखिन छोटका छोटकी के लेकिन हमरो बात ही सुनथिन कनी अपन कान लगा एके बेर से नहीं भाग गेलन फेर नहीं आते इलेक्शन फेर आवे वाला है अप्रैल में चुनाव आ सुनथिन यहां ने बंटवारा बेर में आयल रहथिन जे आधा अंगना दलखिन छोटका के आधा अंगना हमरा दलखिन त ई अपना अंगना में नहीं पसारे छै हमरा अंगना में धान पसारे छै तभी दुनू मौगी में अब देखिए मंगला हां एक बात कहता कहू ना तू मौगी मौगिए के बात करै छै हायो हम मौगी के बात नहीं करै छी देखियो कनी धान पसाय लेलके तै में की भ गेलै आय खा त नहीं गेली अगना के अहाँ जानबे करै छी कि सब दिन से ई हर हर खर खर करत रहे एकरे चक्कर में my बाबू नहीं जानै छियै जइहा हम एगो कपड़ो पसारम एगो झाड़ू धान पर धान पर सुतल धान के लात लगै लात लगे धान पर सुतल तोरे लात लगे हम खेबोगे हम सब के छीन के राख देबो देखै छै देखै छै खराब बुझाइ छै ई देखै छियै धान पर लात मारल धान हम खेबै करती है करती बोले छै त दू फैसला नहीं करथिन वार्ड साहब हां अहाँ त हम आबै जे छमक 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 के अहाँ करै छी छमक छमक आई वार्ड नंबर 13 से हम छथिन त उ सही फैसला उचित करथिन त कहै छथिन ई मौकी बड़ छै करथिन ला शर्म होइ छन बोले के इहा फैसला कर छथिन आई दिन से इनका वोट नहीं देबै वोट देब चाहे नहीं देब वोट लेकिन अहाँ ई जे गलत कर रहल छै ओकरा धान पर के लात मारै छियै त लात कथिन जे उठा अहाँ के जमीन त खाता नहीं जाती ई कथि न जाय के उठा के उने के ल जेतै अपना अंगना में वार्ड नंबर 13 अहाँ बता दियो हमरा सबके निचोड़ फैसला क दियो जे केना ई करते केना रहते घर में से पहले बता दियो हमे करबे न वार्ड नंबर 13 जे हमरा अंगना से ल जाती ल जेबै इहे 7 बजे हम उधर से नहीं चले देबै बाहर हम नहीं निकले देब घरे में हम हगाब घर में मुताब अच्छा ई अंगना अहाँ पर रास्ता खोज जाय के ऊपर होके हवा जहाज में आप से कहू आप घरे में हगबै घर में मुतबै हां लेकिन हम चले न देब हमरा हम अपना घरे से जे छै से घर गेट खोल लेबै लेकिन आज तक अपना अंगना तक हम नहीं हम जा देबै त अहाँ घरे में हगबै मुतबै धान नहीं पसार हटा नहीं हम नहीं हटबे हटा दिन तक फेंक देबै छिट में जा छोड़ अभी छोड़ हमर जखनी मन तखनी हम बोरा में उठेबै देख लियो देख लियो ई हमरा त बुझाय बड नट्टिन छै त बड़ नट्टिन छै मसाला चढ़ा देबै बढ़िया तोरो जे छै हाय कल के खानदान के रावण खानदान के है ये रावण खानदान सब खानदान है सब खानदान में रावण कुको वार्ड नंबर 13 से हमर सुनथिन हिनका नहीं बेटी पुतोह छै के पैसा घूस द देबै अपना हमरा घर में बेटी पुतोह ना नहीं करै छै अहाँ जेना करै छी ए हे केना करै छै इहा फैसला करै छै आई बेर हमर कहै छै जते हमर आंसू बहतै तते आई बेर नहीं जीतथी हां देखियौ केना केन पैसा जीते केना नहीं एगो वोट से हार जेतै जीते केना केना नहीं हार एगो वोट से एगो वोट से हार जेतै दू गो वोट से हार जाइ छै लोग लऽ के चल जाओ अहाँ अपने हम लऽ के चल जाइ छै छोड़ दियो हाय रहे दही मशीन वाला आते हम कुटाइए लेबै धान के छोड़ हम अपने उठा के ले तू हमर नहीं चूड़ा कुटाबे हम चाउरे कुटा लेबै चलू काल्हि अहाँ 4 आदमी के बैसाउ हम अहाँ के अगर फैसला क देब से देख लेना के सामने अहाँ सब उठा के लऽ के चल जाओ ठीक छै त अपनो से के विदेश फोन करै छियै जे उठा पाया के ढाई देबे के दिन से तोड़ देबे के बाद फिर से बना हमरा जे छै से बना पता चल हम बने हम पक्का चार चार आदमी के बैसाब चल हम जाइ छी। देखलिए आई हमर जीत रहले कि केकर जीत रहले वार्ड नंबर 13 दू फैसला क गेले लेकिन हम त एक मर्द के बेटी छलिए जे अपना अंगना से धान उठवा के अपना अंगना के भेज देलिए। देखियो।